अब जै दने लऽ जाए भाई, ओ तोरा पर छौ, लेकिन पटना लऽ चल जल्दी। नया साल के शुभ अवसर, पटने जायब। मुजफ्फरपुर के लीची प्रसिद्ध छै, मतलब मुजफ्फरपुर आबि गेलहुँ। देखियौ लीची हैया। रोड साइड में चाय पियल जेतै। रोटी अहाँके मशीने से बना रहल छथि सब। देखियौ हैया, गरमा गरम रोटी मशीन से बनि रहल है। रोटी बनेनाइ की, आटो नहि सानऽ पड़त, ओहो लए मशीने कऽ देने। धोतरी के, गिट्टियो काटै लए मशीने। बाप रे भाई, भयंकर आलसी बना देतौ लोग सबके, हेवी आलसी बनेतौ। रोटी जा नेरी नहीं हो गई छै तेना खसै छै। सब फेमस है वो वाला गुलाब जामुन चाहिए, एकदम काला वाला नहीं, ये तो नॉर्मल है। कोनो खास नहीं, जो ठीक ठाक एवरेज। एक दुकानदार था ना, उसके पास जो था ना, वो बहुत पम्मी नाम से लेकर पम्मी। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और ई 2026 में शूट कयल पहिल व्लॉग है। भले अहाँ सबके 5-7 दिन लेटसँ भेट रहल है, लेकिन ई वीडियो पहिल शूट है। और हमरा सबके जायके है पटना, तऽ देखने हेबै जे गाड़ीके नंबर प्लेट नहि छै, तऽ ओ ठोकर लागि गेल रहै तऽ टूटि गेल रहै एक्सीडेंटमे। तऽ नंबर प्लेट ठीक करेबै तहन पटना जेबै। तऽ चलू, यात्रा मजेदार हेतै, कियाकि भैया छथिन, एकटा मिनिस्टरसँ भेँट करैके छनि हुनका, तऽ ओतऽ जायके। आओर सङ्गे हमर भाय एखन जे बम बम भाय विपिन, ओ रहबे करत। इएह क्लिप लागै छै ने, ई औजार। नंबर प्लेट सब ठाम नहि सेट हैत। एकटा आदमी ठोका गेल रहै एकठाम आदमी, तऽ नंबर प्लेट टूटि गेल रहै, तऽ आइ लगा दै छियै। नया सालके पहिल ब्लॉगमे पहिले दिन लगा दै छियै। नंबर प्लेट नहि छै एहिमे, नंबर प्लेट पार छै, एक्सीडेंट भऽ गेल रहै ताहि दुआरे। देखियौ भैया, देखै छियै नंबर प्लेट कनि घसाओ गेलै ने, ठोकर लगलै तऽ। अच्छा देखियौ भैया, सोच सार कऽ बैसा देबे करबह, ई लगा दे तऽ बैठ जेतौ। इसलिए तो लगा दिए। ये लगा रहता तो नहीं टेढ़ होता हो। लागल रहै लगा ने रहा है। लागल नहि रहै तऽ ए इहो टेढ़ भऽ गेलै। लागि गेल नंबर प्लेट अहाँके, देखियौ लटकल छै बगला भारत है सर। आब उम्मीद करै छी जे लागि जेतै। लागि गेल। अब जै दने लऽ जाए भाई, ओ तोरा पर छौ, लेकिन पटना लऽ चल जल्दी। नया साल के शुभ अवसर, पटने जायब। अनेरे काज किछु नहि। हम तऽ अनेरे जा रहल छी बट्टूकमे। नहि कहै छै जे ब्राह्मण भोजनमे एकटा ब्राह्मण आ दूटा बट्टूक, तऽ हमसब बट्टूकेमे छी। काज भऽ गेल तऽ अहाँके हम ब्राह्मण भोजन करायब, अहाँ किया चिंता करै छी? आँ? काज भऽ गेल जे काज से हम ब्राह्मण भोजन करायब, किया चिंता करै छी? एकदम बढ़िया, तुम बताओ। कऽ लेलकै स्कैन कम से कम। बस बढ़िया चाचा। पटना पटना भैया, पटना आगे से। ठीक है, धन्यवाद। कहलिए चाचा कर उम्र है देखे भैया, चौथा में पढ़े थे देखो। हाँ, टेंशन से कह दिलिए। नया साल में सब पिकनिक मनबैत है तऽ हम झूठे पटना जाइ छी। पिकनिक 31 के कऽ देलिए। मुजफ्फरपुर के लीची प्रसिद्ध छै, मतलब मुजफ्फरपुर आबि गेलहुँ। देखियौ लीची हैया, लीची है मतलब मुजफ्फरपुर। 5:15 बजलै 1 तारीख के। ब्लड किया हो गेलै। 5:15 एक मुजफ्फरपुर में चाय पी लेते। वहाँ गेलहुँ है ने, रोड साइड में चाय पियल जेतै। अच्छा मुजफ्फरपुर में पिया दे दुआरे। चाय कॉफ़ी अवेलेबल है? कॉफी हो जाएगा। हो जाएगा ना, तो कॉफ़ी पिला दीजिए। थोड़ा सा कैफीन रहेगा तो नींद खुला रहेगा। क्यों भैया? जॉन भाई, नया साल के पहिल ब्लॉग से इतना फेमस है वो वाला गुलाब जामुन चाहिए, एकदम काला वाला नहीं, ये तो नॉर्मल है। खा के देखिए ना, उसके बाद टेस्ट में देखिए। तो एक ही प्लेट में दो दीजिए बस, अच्छा लगेगा तब लेंगे, क्योंकि ये हमको फेमस वाला चाहिए। एक और दीजिए बस। बस डन भाई, टेस्ट कर भाई। देखो नहीं खेते तहने ले जेते आना। ठीक है, दो और दे दीजिए। दही दबा का। आब हमही ड्राइवर रहबै, हमरे चलबैके। कोनो खास नहि छौ, ठीक ठाक एवरेज। की नाम है अहाँके? यो फीमेल है ना? ये काटती है क्या? टॉमी, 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 वाह डॉन। अच्छा, बेसी मेल भऽ गेलै रो, दोस्ती भऽ गेलै तोरासँ। कपड़ पर हाथ फेरिए, कोई दिक्कत नहीं। टॉमी। हम लोग के एक दुकानदार था ना, उसके पास जो था ना, वो बहुत खतरनाक। पम्मी नाम से लेकर पम्मी। टॉमी, कते दिन का है ये? तो अहाँ गाड़ी लगा कऽ ठाढ़ छी और ई नंबर प्लेट एहि लए लगबेने रही जे रास्तामे दिक्कत नहि हुए कतहु। हाँ, देखी ना, से नॉर्मल हेतै आब, ठंडो भऽ गेल, चलबो के लिए ने। रेड वाटर आब नहि पड़ै छै, आब कूलेंट पड़ै छै, पूरा ठंडे रहै छै। ऑटोमेटिक वाला कूलेंट वाला तें दुआरे। ये सब रास्ता पर जाइ छी, सबके नव वर्ष मंगलमय हुए, खुशी से जाओ। पहले वो थोड़ा डालिए रसगुल्ला, फिर चम्मच क्या है? चम्मच हटाओ। ए भाई, खींच ना तोरे। पहले देखियो क्या हुआ ली, जहर तहर दे तो तू खा लेबे। अरे तीन ठो दिए ना, काफ़ी है, एक और दे दीजिए ना। डॉन भाई खींच देगा मेरा। बस ओ सब नहीं चाहिए, भऽ गेलै, यह काफ़ी छै। बादामी बिस्कुट ये ये थोड़ा हमको दे दीजिएगा गाड़ी के लिए, अभी नहीं, रुक जाइए। ओकरा देख के भूखे लगले, अपना से देख के नहीं भूखले, बच्चा के देख के भूखे लगले। कभी नहीं बोला, कहै छथिन, कहै छथिन कॉफी के बदला दूध दऽ देलक। हाँ, हमर सब कॉफी ठीक है। हम तऽ मिठाई तिठाई खाए तऽ पहिले मम्मी के खुआ दे, जहर मामूली दे दैया पहिले खाए। तखन मिठाई खानमे तऽ एहन बात बजलकै, सरकार जेतै तेना हँस। बिस्कुट घुमा को भाई तो बना देलकै, एगो बड़का बात। पटना मात्र 20 किलोमीटर, छपरा साइड है, जल्दी पहुंचा दिया आपको हम। गांधी सेतु पटना, एशिया के सबसे पैघ पुल, 7 किलोमीटर के पुल छै पैदल यात्रियों के लिए। देखियो, राजेंद्र नगर टर्मिनस, टर्मिनल भैया। और अब आगे पटना के हनुमान मंदिर, पटना अंदर पूरा प्रवेश करू। आब कनी जाम छुटलै। ई ओ रोड, ओ लेन जामे छै, ई लेन ठीक छै। भाईजी जे आयल छथि से तऽ गेला अपन काजमे, हुनका रहनि कोनो मंत्री तंत्री से मीटिंग। हमसब कहलहुँ से गाड़िएमे छोड़ि दिअ, अंदर नहि जाब, झूठे बोर के आयब। की भाई, हम दुनू गोटा पानि पियै छी आ हँसै छी। तऽ भाई, एतऽ कते काल आवास पर रहब बैसल? चलू, देखै छियै बाहर की। चलो तऽ। चलै छी। देखै। सरकारी आवास छै, तैं किछो कवर नहि करबै। एहन दुकान सब छै, देखियौ एतऽ। कुरकुरे लेने भाई। पटना घुमि रहल छी हमसब, काजो भऽ गेलै, वापसो जाइ छी। मुजफ्फरपुर 64, मुजफ्फरपुर 55, दरभंगा 110। विदा हो छी घर। देखियौ भैया, हाईवे पर बस। देखियौ भैया, चलू, पहिले आब भोजन भात घीच देबै ने, तकर बादे कोनो बात ने। चलू। सबसँ बेसी सेलिंग छनि हिनका पूरा बिहारमे। एते सेल केकरो नहि छै। सिलेंडरसँ अहाँके बुझा जायत। देखियौ, सिलेंडर केना राखल छै, जेना गोदाम रहै। ई रोटी अहाँके मशीनेसँ बना रहल छथि सब, खाली मशीन। कोनो बेलै तेलैके झंझट नहि करै छथिन। गिट्टी कटलहुँ आ बना देलहुँ। देखियौ भैया, फुलका जे खसै छै से। ई अहाँके जकर कनिया आलसी है, ओ सब कीन सकै छी, हुनका सब लेल ई मशीन है। रोटी बनेनाइ कि आटो नहि सानऽ पड़त, ओहो लए मशीने कऽ देने धोतरीके। लोहियो काटतै मशीन है। सबटा मशीने करतै ने, मनुख नहि छै, मशीने सबटा काज करतै। गिट्टियो काटै लए मशीने। बाप रे भाई, खतरनाक। भयंकर आलसी बना देतौ लोग सबके। हेवी आलसी बनेतौ। लाई आई मशीन हमारा रबड़ का तो भाई घर में। हाँ, रोटी रोटी जा नेरी नहि होगे छै तेना खसै छै। बढ़िया छै लेकिन सही। अहाँके ई देखै छियै, ई आलसी जिनकर सबके कनिया है, ओ सब ई मशीन कीनू। सट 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 सट। एकर कनिया आलसी है, जिनकर सबके कनियाके आलस होइए बेसी, देखियौ भैया बनेने जेतै तऽ रोटी बनि बनि कऽ ई अहाँके एहिमे सँ प्रोसेस भऽ कऽ एतै। तऽ ये तब भैया ई तब भेलै। देखियौ भैया रोटी बनि बनि कऽ खसि रहल छै। या देखियौ, रुकू ने भाय। ई आलसी जिनकर सबके कनिया छनि, हुनका सब लए रोटी वाला। देखियौ भैया, गरमा गरम रोटी मशीनसँ बनि रहल है। सट सट बेल रहल छै भाई आ सट सट बना रहल छै।